मेकअप टेकअप लगा के देवर सासुर जाइ छहो, मेकअप टेकअप लगा के देवर सासुर जाइ छहो, तोहर गोरे गोरे गाल साली चूम लेतो हो। कनिया, आब टीका लगा दियौ। म्या, कते हड़बड़ायल छ, कर देथु ना। हमरे हमरे करे के छै त हम करबै ना। लेट भऽ जेतै, जल्दी जल्दी सजाओ कनिया। लेट भऽ जाइ छै। आब की सब, आब की दियौ। फोन आबि गेलै, रुकि जाउ कनि एक मिनट। फोन आबि गेल। फोन आबि गेलै। हँ, हेलो, हँ पोठा, की भेलै? गाड़ीमे जगह नहि? अरे, कोनो गाड़ीमे बैस जो ना, बसमे देखी ना, जगह नहीं है। हाँ, जगह देखी कतौ बैस जो सीट पर। ठीक छौ। ना कऽ दियौ कनिया जल्दी से। कऽ दै छियै, हिन उमर के देखथु ना। आइए बौआ। ससुराल जेबै तऽ हमरा सबके भूल जेबै ना? नहि भौजी, केहन बात कहै छी? साइर भेटत, सरोजनी भेटत, सुन्दर कनिया भेटत की। माय गए, हमरा लहंगा दिला गे दे। भेलौ ने, जल्दी गे। एहिना तू ठीक छै। नहीं नहीं, हमरो दिला देला। अब कतऽ से तोरा लहंगा दिया दियो अखन? हाय। बराती जाय बेर। अहाँ जे ताम झाम केन छै एक घंटा से, आई खूबसूरता के सजा रहल है, ते निकाल ना छै आई। भऽ गेलै, भऽ गेलै, जल्दी करियौ कनिया, जल्दी बाबू, करियौ, लेट हमरो हो तू लहंगा जे एते टाइ टाइ करै छह। देखियौ। ओ बुढ़वा छलै लटपटायल, तऽ ओकरा तू केना कहि देलह बराती चलै लए? हेलो, की भेलै यौ? संतरा वाला रस चुअै है। भौजी। काटुल में से? लेट भऽ रहल है। अरे छोड़ू ना, की करबै? सजैयो ना भाभी। 2 किलो रस ना गिरतै, बाकी तऽ जेबे करतै संतरा। हाँ, ओकरा सैन के धऽ दियौ। ठीक है, ठीक है, हम आ रहल है कार्टून लऽ कऽ। ए जल्दी तैयार कर, लेट भऽ गेलै बहुते। देखियौ, मिठाई के डिब्बा एतै पर पड़ल है। हम जब नहीं रखब तऽ कोई नहीं रखत। जल्दी आ। अहाँ किया तमसाइ छी बौआ? हुनका सबके लागल रह दियौ, जे करे के मन नहि छै। तमसाबू। आनी भौजी, तमसा। अहाँ नहि बुझै छियै, शादी बियाह बार बार होइ है, आँय? हम दर बुझै दुनिया में छियै। हमर एगो बहिन छै, लहंगा खरीद के तऽ की भऽ जेतै? अरे भाभी, हमरा नहीं शौक छलै कि भैया के बियाह में हम लहंगा पहनती सब। चुप ना, आबै दिना बुढ़वा के, तब हम देखबै छी। सुनू, आइ के दिन में अहाँ अपन माथा शांत राखू। अच्छा, कहलहुँ हँ, ससुराल जे जायब तऽ जेब में पैसा उसा कहीं ज्यादा कऽ के राखि लेब। है कनिया। पूछू किया? किया? साइड सब नोच नोच के किया तऽ अहाँके जेब में पाइ जे नहि रहत तऽ अहाँ से बड़ छीना छोड़ी करत। सेहो कहाँ हमरा एको गो रुपया बुढ़वा देलक हन? कन सब पैसा है बुढ़वा सम्हाल के रखने, हमरा दे देता मैं कह दिया, हमरा पैसा जेबी में दऽ देता। कहि तब देबै। ने तऽ मांगबै, तऽ मांगतै तऽ देबै। देबै। रे मंगला छै रे। की भेला, बोला। एते ढेरिया धसान के तू नौता दऽ देली हन, बस में तऽ कोचल है पूरा आदमी सब। ये बात ना तोरा कहलिया, आज एते छोट बस किया तू केलह? नम्हर बस बड़का किया नहीं केलह तू? देख। तू कथी ला सजन नहीं आदमी से कहि देली रे, ढेरिया धसान छलै बस में कोचल? ओ तोरा पहिले न कहले छल कि बड़का बस करेला, तो छोटका बस तू किया केलह? बाप रे बाप, तोरा मतलब क्या का बस हम कहलिए? क्या टा बस ने तोरा मालूम है कि केकर बियाह भऽ रहल है? ढोरायपुर के ढोरबा के बेटा के बियाह हो रहल है, कोनो आरे गोरी के रे, की बुझल? बाप ई रे। पूरे गांव के सब जना नोत देलिए ना, सब हमरा बियाह में बाराती जेतै। यहाँ पर कऽ दियौ। कऽ दै। 3 घंटा से सजाए में टाइम लगा दे, 3 घंटा से। हेलो। जका सजा दियौ। की भेलै यौ? दही के तला फुट गेलै? आई रौ बा रपुरिया। के कहत पूजा लेल अरे की भेल? कुछ तो पता लगलो हैं? की भेलै? दही के तल तला फसै गेलै। दही के दही के दही के तोला भसक गेलै। दही के दही के तोला फसि गेलै। गे, तोरा कुम्हनिया से कह रही हो जे नीक ना ना फस कर तौला लिए ला। आइ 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 बाबा, बड़ दिमाग। दही के तोला त तू किया नहीं छला? ओकरा पकड़ के नहीं रख सकै छला तू? बाप रे, ई घर में त हमरा बुझाइ कि साला हमही नहीं घर में रहबै, बियाह हो ने हमरा बुझाते। ए छौनी के खोले रही है तू, जो दही के तला पकड़ के बैठिया बस में। हो बाबू। से देखियो, ई घर में घुसियाल है। हो बाबू, तोरा बुझा पड़े है? एते आदमी के छोड़ के तू हमरे कहै छु दही के तोला पकड़ के बैठे ला? तोरा अहिना कहै हम छली। भैया के पीछे पीछे रहबै कि हम दही के तौला पकड़ के के जाता है, केकरा चिंता है गे? तू कथी करे छा? तू त कम से कम तौला पकड़ के बैठता ना। ओ यानी हम ही पकड़ के बैठबै ओहि में? तो तू की करे छा पर? तखनी से फोन पर लागल छा, देखबा कोन बाराती गेलै, के नहीं गेलै, नहीं गेलै। अखन तक मिठाई के कटू सब घर में पड़ल है, अखन लोल बजाबै छै रे लोल। हमरा खा जते बाबू। अरे उठा के धऽ दिया, धऽ दिया, उठा के बोला तब उठा के धऽ दै छियै। अहाँ हो। आ तू लेट लगा, बाप रे बाप। ऐसे चिल्लाइ छी। ई सब करे आइ जाइ सुबह गाना सुबे हो सुबे आइलै सुबह केला गाना मा सुबे हो सुबे। रे, हजमा के बहू के धिया पुता भेलै हन बुझली हाँ। तै दुआरे ने उ एलौ हन तऽ फेर हमर लहचू केना होतै सीने होता जेतै तब ने ओकर सीने हम खेबै हमर सीने ओ खेतै तऽ दुनू के पटरी खेतै चुपचाप रह दिमाग से काम ले ए, दिमाग से काम ले नहीं नहीं एलै बुझली कि ना बुझली आ हजमा ओनाहितो बोलबही तऽ खर्चा लगतौ ताहि दुआरे अब हम ही तोरा उंगरी में दांत काटि लेबौ खून बहतै बस वएह सने भऽ जेतै हँ रे बौआ ठीके कहै छथुन बाबू हमर माथा खराब भऽ जेतै घर में हम पागल भऽ जायब ई साला हम बियाह करे जायब कि हम की करे जायब रे बौआ रे बौआ तोरा स्नेह से न जरूरी ई छौ लड़का सब बेसी तऽ ई कनिया सजल धजल है जेना बुझाइ जे एक सप्ताह के सनुरा ये लगा लेलकै मैं बाबूजी केना बाजै छथिन हमरा देवर के कनिया बियाह है तऽ हम सजल धजल नहि कनिया रहब। मनि- एते लम्बा हो छोट बाबू। पकड़ लगा देवर कनी पर गेल छलियै या तऽ मांग जोड़ने छियै की आँ आ ई छौड़ी जे लगे लोलना में छोड़ना जेना बुझाइ के खून पी के एलै हन हाय अहाँ मरद मानुस न छी अहाँ न मारि करबै बाबू करऽ दियौ न, आइ पानी वानी में लगै छै ये आइ नहि करतै तऽ कहिया सजतै भाई के बियाह न छै देखा ना आगे के व्यवस्था देखा ना घर में दौड़ दौड़ के हमरो ने तैयार हो जाए डिस्टर्ब आ कर ओमे की बौआ जाइ छथिन भैया के लोकनी हाँ। आँ तऽ लोकनी के सजल धजल नहीं रहती ताहि ना चल बाबू के किछो से किछो बहुत नहीं छथिन ए, भौजी, बौआ रे चल ना, आ सुन न हे सास ओतऽ किछु बजतौ तऽ जवाब नहि दिहक बुझलह है ना सुनू गाड़ी ना, जेतऽ तऽ नहि झाँप जवाब के किछु दिहक दिए तऽ अहाँ क्या कहत कि गोर लागू हाँ। तऽ ओकरा उघार के पहिने देख लेब तहन गोर लागब बेंग पुजवाए अहाँ से हाँ गोबर माटी रख के तहन पुजवाए हे, मजाक उड़ाए साली सब चप्पल जूता के झाँपि दै छै आ कहत गोर लागत जीजा तऽ नहि लागी हौ पाइ कौड़ी छै ने जेबी में जे कहाँ एको गो पाइ कौड़ी पाइ रहते कौड़ी रहते तऽ हम हल्ला करती कि एते नहि देलकै एक रुपया हमरा जेब में बुढ़वा अच्छा नहीं तू देलको चिंता नहीं कर हम बाबू के कह देबै तोरा पीछे पर में रहथुन हुआ सासुर में, पीछे बुझलह? पर तऽ कहबर घर में जेबै तऽ कहबरो घर में बुढ़वा जेतै रहथुन पाछे पाछे गेट लग रहथुन आ टेंशन नहीं लियू हाँ। हम अहाँके बाबू से एते देवा देब गाड़ी में बैसल से हाँ पहिने कनिया अहाँके देवा पाइ देब। दिहक देवा दिहक देखै जल्दी छह कर ने के तू मोर हाथ में रखै छ जल्दी ए कर कनिया ना। जल्दी से जल्दी एक पाग पैसा नहीं लेट होइ छै अइलै सुबह के लगन मा सुभे हो सुभे अइलै सुबह के लगन मा सुभे हो सुभे बोलू भैया सुभे बोलू भाभी सुभे हो सुभे आय कनिया अइलै अहाँके कनिको जे अथी है कि ना है विचार की भेलै हाँ की भेलै जे ई छौड़ा के जे यहाँ स्कॉर्पियो में जाकर बैठा देलियै आ ई सीट पर हाइक देलकै हँ केना लेके जेतै ओहि में बैठ के एकरा सबर सकर हगाम उतार दितियै ना बाबूजी बात एहन छै कि एकरा मना करै छलियै एक बेर खुआ देलियै अपने से आ तैयो देखा देखी से भोज के पाती में बैस के दू बेर तीन बेर जे खा लेलकै हम हमरा तऽ लगैए बुझाइ एकर कपार पेट फोड़ि के गप मरि गेलै। जायब घर में ई है में खोचा कर नहीं मारथुन हम बच्चा अरे अरे जे कोटा के भेलै से भेलै भौजी ओकरा सीट के साफ करबाउ हम जेबै बैठबै आब तैयार हम भऽ गेलियै हन भैया के कहै छी सीट साफ करवा देतन हम एकरा धो के तऽ अबै कहि दियौ ने भैया के सीट साफ करबा दै लए जाओ गगन धो दियौ जाओ कनिया धो दियौ एकटा आफत रहा तब ना आफत पर आफत हो यहाँ आफत जेना पर भेल आफत सब होइया। विध के आर विध कोनो बाकी है भऽ गेलै भऽ गेलै हाँ, तैयार तऽ चलू लेट भऽ गेलै काज समझू अभी सब के एकरा सबके धऽ दियौ, चलू। निकालू बाबू के हम बाहर निकाली रुकू नहीं ये बउआ हाँ बिना सुबह सुबह के केना बाहर चलि जेबै हाँ चलू ना करू ने जे सब करे के है बंद कर दियौ ने ओए सुबह के लगन सुबे हो सुबे अयलै सुबह के लगन मा सुबे हो सुबे सुबे बोलू दीदी सुबे बोलू जीजा सुबे हो सुबे अयलै शुभ के लगन मा सुबे हो आ की सुबे कहलियै फोचाइ बाबू अयलै शुभ के लगन अरे एकटा खेनरा लऽ लू ना ठंडा के मौसम है लऽ लिअ लऽ लिअ भऽ गेलै तैयार गे भऽ गेलै ये तैयार जल्दी चल बाबू तऽ विलम्ब भऽ गेलै भऽ गेलै तैयार जल्दी करू ना बीर बाबा करै छी नहि हमर कते हम लाड़ प्यार से पोसने छली बाबू के हमरा मन नहीं हुए कि बाबू हमर जा गेलै स्कूल जाइ छल बच्चा हमर मागे खेबो मागे ई चीज दिए अब यह बच्चा हमर मन नहीं करे कि बाबू के हम जाय देती हाइए नहीं करना हाइए देखैत रहबै बाबू के हमर बुझलियै अरे ले ना। छोरा जखने जन्म लेने रहे तो आटा के हलवा बना के पूरा गांव बटवे न रहिए आ लोग सब कहल के जे हलवा बनलकन ढोरवा घर में भर भर पेट खेलकै लोग सब। मैं नहीं ना ओ कहना। दिन देख के हमरे करे जा पड़ जाए। दुखैत रहे हमर बाबू के। चिंता नहीं करू, हम सब छियै कोई तो बाप, साथे जाइए रहल छथिन। कोनो दिक्कत नहीं होत। भैया के हम माय देखबै नहीं कान माय, नहीं कान माय। चुप ना। चुप हत ना। भऽ गेलै, भऽ गेलै। अयलै सुबह के लगनमा शुभे हो शुभे, अयलै सुबह के लगनमा शुभे। हयो जाय कत छी आ उहो बिना चैनल के सब्सक्राइब कइने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झटसँ जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।